मांगत है अपने बाबू थोना ते प्याल मांगत है आ थूरी थूरी अथिया ता डलवा मांगत है बौदी ते तू मार दे बलवा मांगत है काल हम तो तो नित दबली अपना तलाश में दिए तो थप तो हेते हेते पागल भऽ गेल तले के कंठा सारू नहि ठीक भेलैया हाँ एना जो मुँह जे तकै छै की तजे आनि के दियौ ई महकी है जेहन मुँह ना कान आ बीचमे दोकान बड़ चसगर चसगर चीज खाइ छै आ दूध देबे बेरमे कतऽ चलि जाइ छै कहै छी तऽ दिक लगै छै तऽ मुँह टेढ़ करै छै आ दूध देबे बेरमे खाली फटले दूध दै छी ए, कथी खाबे आय ले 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 पतंजलि वाला बिस्कुट आनि दियौ हमर थोना तू कैला तू हरकबै छी थोना के कथी भेल दा रे कथी कहियौ खाय लागी एते खाय दूध फाटल दूध देलकू ओ बाव तोरा दिमाग नहीं हाँ उ नीक दूध दे है अपना धले माय के तालन था दूध फती है चुप माय के कारण से पड़ी छै बड़ बढ़िया से बर्तन साफ कर के रहली दूध है ने ई दूधे दे छु फटौन तू हमर बात तक तो तैयो बुझी था तू कथी लागी अइले है ये कह बाबू हाँ बाबू कह न सुनै छी रे हमला आब तेना ने तेना होई ह केना होई हो खौसी भऽ गेल हो तऽ चल दवाई दोकान में खौसी के दवाई कीन दै छियौ ओ थौथी नहीं भेल हाय तू तो हमर बात नहीं बुझत तली आब तोहल बेटा दवान भऽ गेल बात बुझल न बाव जोरे दाँत बबै छै जुआन भऽ गेल छै आँय बोले के तऽ ढंगे ना हो तऽ जुआन केना भऽ गेल छै बुद्धि रहै छै तकरा कहै छै जुआन तोरा हवे कनिको बुद्धि जुआन भऽ गेल छै तऽ हमरा तेना होई लिथल रे पढ़े लिखे के बात दोसर है मास्टर साहब सिखाबै छी तऽ तू लिखे छै ना अपना मन से बुद्धि पूरो अपना मन से कोनो चीज आर्जन करे के सीख तब ना जुआन भऽ गेलै घर परिवार के बारे में सोच हमरा बारे में सोच मतारी के बारे में सोच तू अपना बारे में सोच तब ना जुआन कि कहला से जुआन तो तू तो अपने बारे में अपने थोती था ना अच्छा हम अपने बारे में हम सोचे छी कि तोरा बारे में सोचे छियो तोहर फर्ज ना बाप के बारे में सोचे के सब दिन हम तोरे बारे में सोचते रह जाब रे तू हमला पर थिथियाए था हमला बियाह तो ते मानियो देखी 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 छोरा के अरे एके टमाटर में मुंह लाल कर देबो जे मन हो तोरा ई बात के सिखा देलको हमर माँ तल कल के हमर बियाह भऽ गेलै तू तऽ यहाँ टलबे मास्टर सिखाबै जाओ तऽ? मास्टर के फोन करके बेइज्जती करिए इहे पढ़ाबै छौ मास्टर तोरा ते तुरंत तो है ना हाँ वही दुआरे जे बात कहत सुन बेटा अभी तू पढ़ ले लिख ले बढ़िया से बुधियार भऽ जेतो शादी बियाह भागल जाइ छै करिए ना शादी बियाह हम चाहै छी कि हमर बेट देखी लेलटा छै हाँ। लोग ओहिनाते कहै छै तोरा लेलटा पढ़ लिख के लोग के देखा दे कि हम लेलटा न छी हमरा बुद्धि है तऽ बियाह शादी कर देबो ना लड़की वाला तऽ दूरा पर बराती लगे अपने आतो लेकिन बाबू धुंधल से पलती हाँ रे बेटा अरे पढ़ लिख लेबे तो अपने मने सुंदर जोरे लब बियाह भऽ जेतौ तोरा सुंदर कन्या जोरे तोरो से बेसी सुंदर जोरे बियाह भऽ हमला जेतौ। ताला हाथ में बहुत थुंदा थुंदा ए, भाग ले गिरा क्लास में सुंदर सुंदर रे आजा बाजा के साथ बियाह करब एगो बेटा जे हमरा शौक है ना बराती से हम बियाह करब साइज वाइज के जो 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 खाना वाना खा के तू पहले स्कूल के अथी कर जो ढालेल नहीं तर जे है मन में अब ये से है बजिया पढ़ब लिखब दूगो निक बुद्धि सीखब से तो बुद्धिए ना है तो ई करब ऊ करब बियाह करब ससुरा नहीं तर आ तू कथी लागी मुँह लड़केने छै कि खैबे कि तोरे बियाह कऽ दियौ कोन उपाय करी हम बुझाइ एहिमे दबाइ कनि मनि छीटऽ पड़तै दबाइ छिटबै बाबू हँ अतः आवल ना अरे बा कथी भेलौ बा रुपचन कथी भेलौ बोले ना आई हमला माई बेटा तो हलती है बेटा कहल बुआ हाँ तती देतला दाल आल फूल दाल आल तते फूलल बेटा बोल से तब दे देले आ तब तहल देता थी ते बेटा लो दे तनी तपड़ा झाली धल ने दे उ जा त थी दे त हम थी देलिए ए तोरा किनका माया प्रेम क देलकू आ तोरा से कपड़ो खिंचा लेलकू तपला तपला हम अपने मन से खी देलिए माई ते तपला तो लो हम अपनो बेटा रे एक बात कहियो वास्तव में तू कुछो न बुझै छी तोहर मतारी तोरा जोरे षड्यंत्र करै छौ ओकरा हमरा से बेसी कोई न चिन्हत होतै तोरा कपड़ा खिंचबलकू हो ना आ तोरा मीठ मीठ बोली बोललकू तो तोरा बुझल कि हमर अपन माई है रे तोहर अपन माई तो कहियो बनि न सकी सतबा है तो सतबे रहतौ तथी तो बल था बाऊ ये तो अते दिन के बाद हमरा माई प्यार तेल के लगा आ तो में तू तो एहन वन बात खतवा माई तो तथी भाले वो तो माइये है ना रे बेटा रे हम बुझै छियौ ई बात तू बुझै छी लेकिन इहे बात तोहर मतारी न बुझै छौ हम कहै छी ने ओकरा मनमे जरूर कोनो बात चलित होती बेटा ताहि दुआरे तोरा जोरे एते प्रेम से बात कलकू हँ। एहि छलै ते बेटा ले तू नहीं रहते तऽ बोलू बाप तो हमरा मार देत तऽ छे थप तऽ छलै तऽ रुक जा। चल लागि गेल छलै। एगो बात कहियो बेटा। कथिए? हमर बात मानबे? तहन ने तैला ने मानब भाव। तू कहैत रहले है शादी करब, बेटा शादी तू करबे? शादी? हाँ। हाँ। करबे? हाँ, लेकिन धुंधल था। बेटा हम बड़ सुंदर लड़की खोज के शादी कर देबू, तू जे शादी कर लेबे ना तो हम उधार भऽ जायब, बुझली? तोरा माय के जे हम वचन देने छी से हम पूरा कर लेब। तू शादी विवाह कऽ के अपन घर बसा ले, हमरा किछुओ भऽ जेतै तऽ हमरा तऽ फर्क नहि पड़त, तोरे चिंता तेला से। तेला कहबे ना तू तेला बैठा तोरा जे तू भऽ जेतौ तऽ हम एहि मुँह लऽ तऽ ततला हम तऽ चितब। आ तू अपन जे घर बसा लेबे ने बेटा तऽ हम एकदम खुशी खुशी रहब। आब हमरा ओकरा पर विश्वास नहि यऽ, ओ वास्तवमे डाइन है, ओ बात हम बुझै छियै। तऽ एना तोला ना तब तोरा देहन बिताल हम हमरा थादी तलबा तऽ हम तल लतियाल छी। तऽ एना कर बेटा, तू अभी घरे जो। हाँ। आ हम तकर बाद लड़की के पता उता लगबै छी, आ सुंदर लड़की जहिया मिलतै तहिये तोरा हम शादी करब, लेकिन हम करब, हमरो मने कि हमर बेटा के शादी बियाह भऽ जाय। तब अपना माइयो तऽ नतियेबै। हाँ जो, सबके न चाहिए, तू जो बेटा जो। केहन ई छौड़ा शुद्ध है, किछियो न बुझै छै, अभियो ओकरा मतारी कहै छै, आ कनिका की हँसि लेलकी बोलि लेलकी छौड़ाके खुशीके ठेकाना नहि। जो गे पपियाही, एकरा जकाँ तोरा बेटा नहि मिलतौ, जो। ते नीत हमर बतली तले है थाल दोसर बतली। रे रे रुपजान, सुन बेटा सुन। कथी बाल? कहली वा न रहियो कहने शादी बियाह वाला बात। हाँ। तऽ देखी ने फोन केने छली ना, एक आदमी नंबर छली देने, तऽ लड़की के फोटो है पठेने, देखी तऽ ई लड़की देख सुंदरे हौ। तक कथी बोलू रे? ई थुनल है पुला तू थुनल दे ह। ई ना हो पसंद? पक ला। रुक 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 रुक। दा दोसर गाम देख आवा। दोसरो है देने पठेने, 5-6 गो लड़की के फोटो पठेने। ई देख, ई वाली देख, ई वाली देखी बढ़िया से देख। ई ललती ई ललती तऽ थीते है थाल दे हाल तऽ दोले दोल है, लेकिन बा हो इतना दिल वाला है। दूर बेवकूफ, नहीं तो तोरा इहो ना पसंद हौ। तनी दोले ते तलता। अच्छा रुक रुक, ई वाला देखी, ई वाला देखी तू। दे दैया दे दैया, ऐ थौली के तऽ नाते ने बुझाय है, जेना बुझाय नाथ तोथी नदी में धसि गेल है। बेतले थपिया तरफ ला। अबे मार बुझे चमेटा ना अपने के ना जा ससुरा, नहीं तो खराब लड़की सब है। आ कनिका पाए तो सब में रह जेतौ, तोरा में तो नीचा से ऊपरी पाए पाए हौ, आ खोजे छै हीरोइन। ते तू बा तू तेला माई के बड़ा त पहले तरह ला हम नीक थोइ देबे लुपतन ते। अच्छा रुक रुक, एगो लड़की औरो देखी, आ देखी ई जींस वाली के देखी। जींस वाली है। देखी कते सुंदर है, देखी खोखी निकल लाओ। दे माय दे आ फुआ ला ला। एहि में से तोरा एको को पसंद है? नहीं, ऐ थोड़ी के तो थाला दिका मुंह है। तो यार हम कौन दुकान में से छौरी जगह केस रहे छै मुंह रहे लग गई दुकान में मिली लड़की रे। तू दान तू दो थल तो बुल पुलान ते तो ह दे लुपतन माथे बियाह तलते ते तू थुंदल तनी आता। जो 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 हम बुझलियो, एक दिन एना हो कि छेड़ते छेड़ते तू ही छटा जाइ है, ले जो। तथी हमरा में तथी ते तमी दे हम छटा देब थाल हम परू में तुम तुम भूत कोल थी हमरा में तथी ते तमी है। हमर बाऊ बाते ने बुद्धि दाती माये ते तो ह क्या मार के फेंक माय दे। दाई माय अतिया ना कैला ये ते दांत खसती छै तू चका ना दे my बैठ ना my दे बाबू ने। हाँ। हमरा लादी ललती देखलती आ एक तो ता थुंदर नहीं छले, हमरा पीत ला देलती है। ये को लड़की सुंदर नहीं छले रे? नहीं दा ये कोता थुंदर नहीं छले, ताल गो ललकी लेने छले आ थब एगो के नाथ उदल ते नाथ पतकल एगो ते एकदम ताली धामल एगो के थाला दिका कियथ। आई रे तेहन लड़की के फोटो बाप देखल को तोरा? हां। आई रे एते सुंदर भक ओनो नक पचकी सब जोरे बियाह करबे। तो हम अब ओए तब ने हम तुबाले मिल दब हम नहीं तलबे हन तब तो। रे कुमारे तू कैला मरबे रे, हमरा हिसाब से चलबे बेटा तो एक पर एक लड़की हम गाड़ी में ध देबौ आ तब तू पसंद करबे जे के राजू रे तू बियाह करबे। तथी तेहन तता होते my they. रे तोरा ना चुटकी में हम बियाह करवा देब, लेकिन हमर बात चल पड़तो। हम बाप तो बात तलबे नहीं तलबे, हम तोहर बात तलू ने। नहीं रे जेना गिरगिट जे एक एक रति पे रंग बदली तेना तू रंग बदलै छे। नहीं माई हम मताइल मन लावा मताइल तो तिलिया थाते तो तू माई हम तोले बात तलबो। करबिही? हां। तो सुन। हां। हमर दीदी ना हाँ जे तोरा मौसी होता। हां मौसी अभी आ एक दिन हाँ आता हूँ गेल रहे। हां। वही गांव में एगो लड़की है आ हमरा मोबाइल में फोटो हम देखा देबो। तो मैं दे हमरा बियाह चलते हूँ। बियाह कर तू रे मुंह बैल है डोका लेखा बियाह करे लागी खाली तू राजी हो ना। हमारे दे हम सुंदर थी हो। सुंदर रे तू तो चांद के टुकड़ा छे। तो हम नीचा में थी my day. तो ये तो चांद ऊपर में रहता तू नीचा वाला चांद छे। मैं दे तू जल्दी जल्दी तल हम बात बाप तो बात तेला तलब तेला तलब। हाँ तो उहे ना बाप से क्या पूछ पाछ करबे रे। हाँ। तू हमरा लै दी तू दोदा लदा जल्दी। देखबी एखन फोटो? अतनी ने दत में आओ। जो न त घरे हम घरी देखेबा ताले तोर बिछाना उछाना झाड़ दै छियो। बढ़िया तो झाड़ दे। बियाह करैया एहन न लड़की हम तोरा खोज के बियाह करेबा जे उंगरी पर तू ना बाप आ बेटा के नचाबे आ हमरा हिसाब से चले। कनी हम बिछाना पहले झाड़ दै छियै नहीं तो जीहो ब्लैंकेट हमरा दहेज में देल हमर बाप माता तहू के सत्यानाश कर के धऽ दे। हम थाला बात बुझ गेली यार हमरा बाबू ते मन में पूरा थोत है थाल हम अत्य लेत लेत त तहने थी कि बाबू हो हमरा थुंदर तनिया थे बियाह तला दिया तो यो नत फित्ती नात वाली तेथ वाली ई थप्पा था भैया हो तो धेनते हमर माय तलते मोची दाम पर बल थुंदर ललती हो ओतले थने तला देबो। अब हमरा बाप अब तोनो तेन तो तो पाए भलो था नहीं। रूपचंद कथी बन बनाय छै कथी भेलो तोरा रे? तथु ने दाना ये था। तो तोरा कहलियो ई खर पथार बोल दे के टाइम उम के तो तू बैसल छै। हमरा पास थमई नहीं बुझला। अरे भाई एना तू केला भर के जरा तेरा ने भलकता है तो हमर बापे ने था। तू दे रे तोरा कथी भेलो बा? तथु ने भेलिया ताले ने तू हमर बाप ने था। देखी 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 कथी बजी छी हम न जी तोर बाप तो तोर बाप आउ के रे। तो ये हमरा नहीं था। सुन बेटा सुन कोना नहीं बोल तोरा कथी भेलो जे हमरा तू कह तू खिसियो नहीं कह। तथी नहीं भेले तोला हम ले ले ते तने तिया हमरा थुंदर तनिया ताई बाहो थुंदर तनिया ताई लेकिन तू हमरा दे त फोटो देखेला दा तब मैं ताली तेथवाली या दो तो तू ओइ लागी गेल ठीक उ नहीं पसंद दोसर हम खोजे तो ओइ लागी तैला तोला तोनो तलुली नहीं। सुन बेटा हमरा लागी my थोइ देलती या। सुन मतारी के बात बना जो तैला आओ मोथी दाम पर बल थुंदर तनिया है हम ओतरे थने तलम तोर बात हमने तले थिया। एकर मतलब ई मौगी एकरा कान भर देने है ना ई मतारी के बात करे या। अच्छा सुन बेटा सुन कथी नहीं कोनो बात कहलियो बेटा तू हमरो बेटा छे ना। हां तू जे कहै छै से हम मानै छी ना। हां तो हमहूँ जे कहै छी से मान तू जे कहबे से हम करबो ई काम धंधा तैला हम my ते वादा त देने थी अपना माल लावा my ते दिला था तो दे my तू और बात तलबो हम अपना बात अब तू तो फेत नहीं देबे। हां अच्छा रुक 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 अच्छा रुक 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 कथी फोन आले। हेलो जी नमस्कार। हाँ भट महाराज नहीं तर यो हमरा बेटा जोरे यहाँ दुश्मनी करा देब। आ कौन लड़की के फोटो पठाए ओहिमे से कोनो लड़की के पसंद नहीं कलक हमर बेटा कथी यो महाराज ने तो आप कह हम बढ़िया लड़की के पठाबै छी कथी। हाँ तो पठाउ ओहो पठाउ हाँ ओहो पठाउ ओकरो हम देखा दै छी हम अपना बेटा के। यो सरकार ओते कैला पिताइ छी अपने यो हम लड़की के फोटो पठाबि रहल छी आ तकर बाद आब हमरा साथे बात करब बुझली कि ने। रुकू अखने हम पठा रहल छी अहाँके देखू अहाँके मोबाइल में आब जायत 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 कहाँ आयल अभी तक। हाँ रुकू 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 टन आयल रुकू कटबे करू हम निश्चिंत से देख के अहाँके कहब। लावना देती थी रुक ना पहले हमरा देखे ना दे। अरे तोरी क्या रुपचान? हाँ? अरे बेटा अरे देखी दे फोटो कहाँ साला हमरा देखे ना दे पहले। हाँ। दुम तेला तले था दुम त नहीं देता पहले। हाँ, तो देखी बेटा ये लड़की देखी देखी ये लड़की कितने सुपर है। हंसी निकल गेल ना हमरो हंसी निकल गेल देख के। दे माई तो दे थुंदल है हां अपना गांव में भी लड़की सर कोई अपना दाव में दी थाले तो होदी में नहीं भेती है। आ सुनते बेटा कहीं एकरा जोरे जे तोर बियाह भगल तो नसीब तोर तर तो कि न तर तो थाल के हम तो कहियो घर नहीं थोलबे। एना करबो आदमी के फोन कर दिए ताला ताला फोन ताला रुक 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 हम ताल ताम तलिया। हाँ बेटा तू काम कर, काम कर। देख ली तोहर बात हम मान ली ना, ले तू काम कर। अब माई ते बात नहीं मानबे। हाँ, हेलो हेलो, हाँ हाँ फोटो चल आयल। ए फोटो तो पूरे हीरोइनी देखेबै लड़की के। हाँ। हमरा बेटा पसंद है। हाँ हमरा बेटा के पसंद है, हमर बेटा बड़ खुश है। से हाँ हमरे बेटा के हंसी है। हाँ जी जी, हाँ जी जी जी, होते होते रखल जाओ। नमस्कार। देखिए बेटा देखिए, ले तू काम कर। अब मन खुश हो ना? अब तो हम पूरा बाल के उकोड़ देबे। अब तो जियो ना बाप। ओ अब तू हमर बाप था। ले बेटा तू हमर बेटा से ले काम कर, काम कर अब। माई तेनी जता दिया। हाँ ये रे ओकरा हम कछु कोनो बात न कहिए, तू हम तोरा कछु कोनो बात न कहिए। अब हम तो तू नहीं तो भाई। ले तू काम कर। आ तू दल दियो ओकरा तो ठेका ठेती वाला। हम सब चीज कर लेकिन जे कब से करे पड़ता। अब हंसी खुशी से काम धंधा करे पड़ता। दा ना तू हम ताले आदि खोल देथिए। तो ई काम कर ले, हम आबै छी बाजार से, कहे जे नहीं रे तू भेल तो झोरा हम काट छाट देबो। ना ना हम तलबै दस ना तू। ले कर। खाल दे हम पूरा बाली तो उते ते देबै। दे माई दे हमला तो इतने तलाश में थरा था बोल तोल बिया नहीं तो नहीं लेलवा।